एकटा मामला बासोपट्टी के आयल रहे, जाहिमे कि एक महिला के सांप डसि लै छै और हुनका जे हॉस्पिटल में आबि कऽ इलाज करबै छथिन तऽ हॉस्पिटल वाला भेज कऽ ओकरा दरभंगा भेजै छथिन कि तऽ दरभंगा में हमरा जे छै अहाँ दरभंगा चलि जाउ, मधुबनी में जे छै एकर मशीन नहि छै और एतऽ ई इलाज नहि भऽ सकैए। और दरभंगा जे अगर ओ पहुँचै छै तऽ रास्ता में हुनकर मौत भऽ जाइ छै और मौत होबऽके बाद मधुबनी सदर अस्पताल में अबै छथिन और सदर अस्पताल में अखन ओकर पोस्टमार्टम भऽ रहल है और ई मधुबनी के सदर अस्पताल के हाल है। ई जे गेट छै नहि खुलि सकैए। किया नहि खुलि सकैए? तऽ एतऽ जे जाँचमे कोनो अगर बड़का जे उच्च स्तरीय जे जाँच कमिटी हेतै तऽ ओहिके लेल जे छै ई गेटके खोलल जाइ छै। मधुबनीके सदर अस्पतालके बाहरमे छी और गेट देख रहल छी, गेट जे छै बंद कऽ देने छै। एतऽ देख सकै छी दिनके 11 बजेमे जे छै एहि गेटके बंद कऽ देल गेलै, जेकि मधुबनीमे कोइ भी इमरजेंसी पर रोगी जे आबै छथिन हुनका लेल जे छै एहि गेट नहि खुलै छै। 3टा गेट छै सदर अस्पतालमे। मेन मॉडल सदर अस्पताल जहियासँ बनल ई गेट ओहियासँ जे छै एहिसँ आन जान ज्यादातर लोक सबके होइ छै, लेकिन ई गेट देख रहल छी बंद कऽ देने छथि। मगर एहि जगहसँ जे कोइ जे स्वास्थ्य विभागके नेता हो या मंत्री हो या कोइ भी उच्च स्तरीय जे जाँचमे आबै तऽ ओकरा लेल जे छै ई हॉस्पिटलके गेट खोलि देल गेल जाइ छै और अन्य रोगीके लेल इमरजेंसीमे आयल ओहिके लेल जे छै अहाँ घुमि कऽ जाउ। एतऽ पर सएह सिस्टम मधुबनीके हॉस्पिटलके प्रबंधक सर लगेने छनि और कहीं ना कहीं हम देख सकै छी मॉडल सदर अस्पताल जहियासँ जे मॉडल सदर अस्पताल बनल है एहि नामके मॉडल सदर अस्पताल अहाँके देखाइ देत। एहिमे नहि अहाँके उचित इलाज भऽ सकैए, नहि अहाँके उचित दवाइ भेट सकैए, टाइम पर अहाँके मौका पर इलाज नहि भऽ सकैए। अगर बता दी तऽ 2 दिन पहिले एहि पर हम एकटा बाइट चलेने रही जे मधुबनीमे सदर अस्पतालके लऽ के जे उचित नर्स नहि रहैए और कहीं ना कहीं स्टाफके लऽ के जे कमी हमेशा बनल छै ओ कमी हमेशा रहैए। और देख सकै छी इमरजेंसी में अगर कोई आवे तऽ गेट पर खोलि कऽ लोग गेट पर ओहि दऽ कऽ घुमि कऽ जेतै, लेकिन ई जे गेट छै नहि खुलि सकैए। किया नहि खुलि सकैए? तऽ एतऽ जे जाँचमे कोनो अगर बड़का जे उच्च स्तरीय जे जाँच कमिटी हेतै तऽ ओहिके लेल जे छै ई गेटके खोलल जाइ छै। और कहीं ना कहीं हम बता दी एकटा मामला बासोपट्टीके आयल रहै, जाहिमे कि एक महिलाके साँप डसि लै छै और हुनका जे हॉस्पिटलमे आबि कऽ इलाज करबै छथिन तऽ हॉस्पिटल वाला भेज कऽ ओकरा दरभंगा भेजै छथिन कि तऽ दरभंगामे हमरा जे छै अहाँ दरभंगा चलि जाउ, मधुबनीमे जे छै एकर मशीन नहि छै और एतऽ ई इलाज नहि भऽ सकैए। और दरभंगा जे अगर ओ पहुँचै छै तऽ रास्तामे हुनकर मौत भऽ जाइ छै और मौत होबऽके बाद मधुबनी सदर अस्पतालमे अबै छथिन और सदर अस्पतालमे अखन ओकर पोस्टमार्टम भऽ रहल है और ई मधुबनीके सदर अस्पतालके हाल है। अहाँ सबके बता दी सदर अस्पतालमे जे छै एहन तरहके बात चलै छै और कहीं ना कहीं काला बाजारी घुसखोरी एहि मधुबनीके सदर अस्पतालमे होइ छै। और देख सकै छी एहि गेट जे छै मौका पर गेट बंद कऽ देल जाइ छै। कोनो भी मरीज अगर कहीं से आवे मधुबनी जिला के अंतर्गत कोई भी घटना घटै छै तऽ सदर अस्पतालमे सबसे पहिले आबै छै। और अहाँ सबके बता दी बड़का बड़का जे आदमी होइ छै ने से अपन सदर अस्पतालमे इलाज नहि करबै छथिन, बाहरमे जाके इलाज करबै छथिन। और जे छै सदर अस्पतालके अगर डॉक्टरके बात कहि दे तऽ सदर अस्पतालके डॉक्टर जतेक डॉक्टर है सब अपन निजी क्लिनिक खोलि कऽ एतऽ बैठल छथिन, लेकिन ओ टाइम पर कखनो जे छै सदर अस्पतालमे नहि पहुँचै छथिन और नहि यहाँ उपयुक्त जे छै इलाज करै छथिन। एतऽ एतऽ एहन एहन माहौल बनै छै। अगर जे हम अन्दर जाकऽ जब बना वीडियो तऽ अहाँके बता दी पत्रकारके आइ काल्हि मारि लगै छै। हालमे मनीष कश्यपके PMCH में जे अहाँ सब हाल देखने रहियै जे ओकरा साथे गुंडागर्दी PMCH के लोग करै छथिन, अगर हम अन्दरमे जाकऽ ई वीडियो बनेबै तऽ हमरो संगे वएह हाल भऽ सकैए। एहि वीडियोके लेल ज़्यादासँ ज़्यादा शेयर करू और जे मधुबनीके और मधुबनीके बाहरके लोग एहि सदर अस्पतालमे नहि आबै और ई अपन इलाज नीक जगह पर करै। वीडियोके बेसीसँ बेसी शेयर करू। बहुत बहुत धन्यवाद।